जाना हूँ छाछुल ओता निक निक चीज मैं खाऊंगा। की है झूठ कहै छियै? आइ आइ अहाँके हम नहिना जाइ छियै ने? नहीं। नहि? नहीं। नौ भाई आइ ने कहलियै घर पर से चलू हमरा नहिना। कहलियै। हाँ। नहिरा तऽ जा रहल छियै, लेकिन सिर्फ और सिर्फ हम अकेले। लो भाई। अहाँ नहीं। हम कतऽ जेबै तऽ लाइट के? अहाँ। हाँ। अहाँ रहबै हाँ। बारी में। बानी में। और ज्यादा सवाल जवाब अखन नहीं, बाद में। बुझी। ठीक छै? घर में हम अकेले जाकर बाबू से भौजाई से सब से हम अकेले मिलबै, अहाँ रहबै बारी में। ज्यादा सवाल जवाब नहीं, ज्यादा दिमाग नहीं लगा करू, वैसे भी दिमाग अहाँ के पास नहीं है। आलो ओकरा भाई। बंदे रखा करू। तोनी बहिनी कोन एहन दिमाग लगा लेलियै यहाँ जे हमरा कहै छियै नहीं जाय ला? बड़ा दिमाग लगबै छलै जाकर सासुर हम ई खायब ऊ खायब फलनामा खायब चिलनामा खायब, लेकिन कुछ नहीं। कुछ नहीं। जतबे कहली ओतबे करे के छै। चुपचाप अहाँ के गुब्दी मार के बारिये में रह के छै, घर के अंदर जाय के नहीं छै। ठीक छै। मुंह बंद। अहाँ जे कहबै से अहाँ हेतै। मुंह बंद। चुपचाप अनाहिते मुंह बंद कऽ के रखब और आगे आगे देखब की होतै की। पीला पीला ए मेरी राज, पीला पीला ए मेरी राज। हाँ हाँ, पी लेथुन पी लेथुन, बाप रे सब दिन के पठा रहे छथि छथि, पगला गेल हन बुढ़बा। लीवर जे खराब होई त कहां से इलाज होते, कहां से होते इलाज? हां, हिया रुपया पैसा के त दिकदारी जे कुछ कही के ने। अब भर रोज रोज एगो दारू के बोतल उठा के लिया तो आ रोज रोज पी तो हमें दारू के फेंकिया देबे, हम फेंकिया देबे दारू के, उन्नी का फेंक देबे दारू के, दारू पिए दारू। कहै छनि जाथिन दूरा पर दाय गे दाय, एक दिन के नहीं है 100 दिन बुढ़वा इहे धार धारिस धरै छै। की करै छै जा का एगो दारू के पौआ उठा के लिया छै आ पिए छै। आँय? आ मन खराब, डॉक्टर मना कयने है जे दारू नहीं पिए रहा, तभी भी दारू पिए छै। ओते रुपया हम कतऽ से लेबै से इलाज करबै? आँय? पिए के रख दिया, पिए के रख दिया हमरा। 80 जोजन सुखाय लगै छै, 80 जोजन सुखाय लगै छै। नीक नीक चीज नहीं खतै। बसिया गेलखिन बाबू भौजी गोर लगै छी। फोफी दाय कोनो बात नहीं, नहीं कोनो बात नहीं बाबूजी, जाओ ना। हम गोर लगै छी। खूब खुश रहो। हाँ बाबू ठीक छै, लेकिन तोरा की भेलौ? हाँ ये दाय, पाहुन के लके किया नहीं ले, पाहुनो के लके के दिन भ गेलै, के नहीं ले? बात ई है ना भौजी, अगर हुनको लगे चलि अबिती तऽ फेर घर दुआर में के रहते? ओ से बात छै, ताहि दुआरे। आइए दाय। आँय। अब हेलो, सुनलहुँ हँ निमहान के काम काज नहीं चलै छै? अरे ना ना, नहीं नहीं, चलै छै, हिंदू होटल राम भरोसे है। ओ मतलब कह के नहीं, सब कुछ बड़ बड़ निमन छै, काम काज लगै छै हुनका। अरे एगो काम खत्म होइ छै दूसरा काम चलि अबै छै, पता यऽ? चाय पीबै ना? अरे भौजी अखन की चाय ताय बनबै छी, रह दियौ, कनी आयल छी रास्ता में चल के ने से कनी थाकल जी का मन बुझाइए। और जाउ ना, अथी हम गैस धरबै छै चाय बना के। हाँ, अंदरे हम पंखा में आराम करै छी, ठीक छै? ये दाई ये। आँय? ये गैस तऽ खत्म भऽ गेलै। ये देखियौ आइ यहाँ अयलियै आइ गैसो खत्म भऽ गेलै। ये देखियौ। अच्छा ठीक है, अहाँ आराम करू, हम चूल्हिया जर के चाय बना दै छी। अच्छा। अहाँ ठीक जाउ। ठीक छै। हाँ। ठीक छै। ठीक छै, हाँ जाउ। गे दाई गे दाई, गैसो के अभी खत्म होय के रहलै ये। आँय, पर पहुनो अलै अगना में आ गैस खत्म हो गेलै। हाली हाली रहती के गैस आ चाय बना के पिया देते अपना ननद के, थाकल मारल आली। आ की करी, हाथ हमरा जोड़े के होते। हो तब भौजी के मंगलसूत्र लगे ही कम से कम 60-70 हजार के तो होती। आहा, यहाँ मौका बढ़िया छै, किया ने हाथ साफ कर लेल जाय। कहाँ गेलै ई भौजी के? तऽ आदत है सबटा संगे में राखे के। और चक्कर भैया वाला ब्रासलेट गे my, गे my, हे my वाला कंगन। ओना के हम कहली कि हमरा ई कंगन दऽ दिअ, दऽ दिअ, लेकिन नहि के नहि देलहुँ। नहि, आइ के बाद तोरा देखै छी केना भोग होइ छौ। पैसा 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 कतऽ गेलै? अरे पैसा कतऽ रखने छी? अरे वाह, बड़ा चलाक मौगी छै, कते तोर में पैसा रखने है। कीमत के सही समय नहीं छै। आए की करै छी भाउजी? हाँ दाइ। कहली की, कथी करै छियै? कहलियै अहाँ ला चाय बना दै छियै। अहाँ हर चाय ताय छोड़ू ने, एक बेर खाना लगा लगाउ ने। ए, ठीक है, खाली लेका। अरे नहि, आबै छी कनि हम। नहीं नहीं, खा लिया। बस आबै छी। अच्छा ठीक है, आओ। आबै छी तुरंत, बस गेलहुँ और तुरंत एलहुँ। देखो, हम ननद के कहलियै चाय पिलम तऽ कहै छै चाय नहि पियो। कहलियै खाना खा लिअ तऽ कतौ जाय तऽ कहै छी 1 मिनट आ रहल छी। पता नहि कहाँ गेलै। गे दाइ, गे दाइ, बाड़ी में सब देर तक लिए कहीं नहीं छै। आय कहाँ नहीं ज्ञान छनो? कहाँ से ऊपर चढ़ गेलियै? आने छिनी नागन चलै नीचा में, हम अपन लगा के ऊपर चढ़ि गेलहुँ। अच्छा। नीचा में हमरा गीदल के डोल होइ छै। ओ गीदर के डर होइ छल, बड़ा गीदर के डर होइ है न। और कोनो काम के तऽ छी ने, कोनो काम के तऽ छी ने, मंदिर के कान पकड़ के नहि छी, दू चौथा बता कह दै छी हम। हाँ ये छे के टोपी न के मानबै? छे के लोग पूजा कऽ ले है, लेकिन एहन एहन छे के नहि, जे नीक रहै है तकरा पूजा कयल जाइ है, एकरा ने जे कमा के खिबै, जे परवरिश करे तकरा पूजा कयल जाइ है। एहन के नाके उखाड़ि लेतै। अने तोनी बहिनी, हमरा काम छूटि गेल तें ना। ठेन ठेन गीते बकर बकर बंद करू। कथी आनिए? ई देखियौ, सबटा घर गहना। गहना? My वाला कंगन छै। अच्छा। सबटा गहना एहिमे छै। हाय यही मंगलसूत्र। एकना की कनिए? राखू। ओ चोरा कऽ। चोना के? हाँ। अहाँ चोना के आनलियै? अरे राखै लए कहै छी। ओ हैया मंगलसूत्र देखी न, हैया। अने तोनी के ई सब देखी, सबटा राखू। बढ़िया के नु ई हमरा दनियै। मन तऽ दूध थैल थोत। हैया पाइ। पाइयो छै? पाइयो छै। ना कहलहुँ अपना घर में नाछन पानी नहीं छै, नाछन पानी के व्यवस्था कऽ लिए। अरे धीरे धीरे न सबटा करबै, धीरे धीरे न। ओहिमे धो दी। अहाँ देखैत रहू ने, चुपचाप धीरे धीरे व्यवस्था करै छी किया। हाँ, ए सुनू ना। आँय? हम ना बंजोन भूख नागन ये। हम के हम की खाली पीछा न खसाबै छी की? आए ने कहानी आए। चुप करू ने, हल्ला नहि करू, कोइ सुनि लेतै। अच्छा ठीक है। आबै छी, देखै छी, खाना के जोगाड़ लगबै छी। ठीक है। ठीक छै। व्यवस्था करू। अतै रहब, कोइ देखे नहि। अच्छा, हम अतै न अबै। 4 बजे भोर में अहाँ के ओतै से एम्हरे से एम्हरे निकल जाय के छै। ठीक छै, ठीक छै। जब छुइत रहतै तऽ हम निकलि जेबै अपना गाँव। हाँ। हो अहाँ- कोइ देखे नहि। नहि। देखते तऽ नाके के थुरि देबै, नाक थुर्रा के हम। जा। मैं गे। जाओ, ये खाइ लए लेनिये यार। अरे लेने ये। हो। अरे देखो, इएह देखो चिल्लै छै, देखो बाबू के बथानी पकड़ाई। आने तोनी के अमन कनिया अपना नहिने छै चोना चोना के ई गाना छब दऽ रहल छै भौजाई वाला। भगवान, समय लागि गेलै, कहीं कुछ कहे ने भाब। अरे बाबू, झुकै किया छ त? सुति रह न हौ, भाउ बहिरा, सुति रह न। उंगली लागल छै। त सुति रहबा त नहि होता, खाना खेला? हाँ, खाना खा ले। त सुति रह न। तू खा ले ने खाना। अच्छा, हम खा ले छी, तू सुति रह न। जाइ छी बथानिया पर, सुति रह। अच्छा, जा न, जतऽ जेबऽ ततऽ सुते जा। भौजी। ओ दाइ, आबि गेलियै? हाँ, बाबू खाना खेलकै? आ बाबूजी खाना खा लेलखिन, अहाँ खाना खा लेना, कखन खेबै? अच्छा, लाउ, आँ? लाउ। कहबै जे गेल छली तऽ भौजी हमरा खाइ लए नहि देलक, खाना निकालि कऽ हम धोइने छियै। जे आबती तब अती आ से अहाँ हमरा तऽ नींदो लागल छै बहुत ज्यादा। पहिले खा कऽ खा सुति रहब। लिअ आ तब अहाँ सुतबै। अच्छा ठीक छै। अहाँ गदे आबै छी पानि लेने कल पर से आँय? ठीक छै। ठीक छै, अहाँ खाउ। भौजी के लिए पानि लबै ला इएह मौका छै कि खाना लऽ जा कऽ अपन घरवला के खिया दै छियै, किएकि ओकरा ज्यादा किसके भूख लागल है। हमरा तऽ बर्दाश्तो भऽ सकै है, लेकिन ओ अकलेल बकलेल के कनिको ज्यादा भूख लगतै तऽ हल्ला करऽ लगतै, ओना हम पकड़ाइयो जायब। हँ, ई खाना दऽ कऽ अबै छियै चुपे चापे। दाय जा, फोपी दाय कतऽ चलि गेलै? खाना तऽ हम ओतै पर देलियै खाय लए। हम जब तक गेलियै पानि लाबै ला, जब तक फूफी दाय गेलै तऽ गेलै कतऽ? ओइ ओइ ओइ, अकलेल बकलेल, उठू बनाय। अरे हम छियै, खाना लऽ के अयलहुँ हन। पकड़ू सीढ़ी, पकड़ू। पकड़ने छी, आउ आउ। ई लिअ खाना। खाना नौके भूख लागल छला हन ना? हाँ। हाँ, बड़ जोर भूख नहीं तऽ गेल। खाना लऽ के अयलहुँ हन, चुपचाप खा लू और अतै पड़ि रहब। आर जे भी कुछ हमरा हाथ लगतै अहाँके दऽ जायब। आ भोरहरिये में निकल जाय के छै सबके सुतले में। ओ कतबो कुछो भऽ जाय, ऐसा नीचा नहीं अबै के छै की। ठीक छै, तऽ अहाँ चोना चोना के नापू, हम तऽ ना खाइ छी अरे सबटा हाँ सामान। बाबा, हमरा बुझे अबै छै। ठीक। अहाँके जे ओते दिमाग भऽ जेतै तऽ ओते हमरा करही नहि पड़तै। खा लू की, हम चलै छी। जा। गुजर सब करते करते कतऽ जाइ बेरी बेरी की। जा। ठीक जा। छै। हाँ हाँ, चलू आब तऽ नीचे भऽ जायब। कमसँ कम एकरा खानो दऽ देलियै, नहि तऽ भूख लागि जेतै, धिया ढहिया लगतै गाय माल छिका कह तऽ। के छी, के छी? हाँ, बाबू, हम छी, हम ए, हम छी फोफी। फूफी छी? हाँ। ए, हमर कतऽ गेल छली? कोनो काज छलै हे बाबू। ए, काज छल? हाँ। ठीक छै। सुति रह तू। पैसा फूल लागि गेल हन, जाइ छी कनि कऽ लै छी पैसा। इह, तते जोर से पैसाफ लागि जाइए ने, तुरंत तुरंत राति बिराति उठऽ पड़ैए। बाप रे बाप, कम्हर करू नहि करू से नहि करू, एतहि बैस रहै छी। ई अरे तुरी के ई चार पर के छै रोपा? ई तऽ लागै छै कि हमरे पहुनमा छै। ई चार पर की कहि रहल छै? आँय, ई रहिती तऽ के घरमे पर रहिती तऽ से चार पर बैसल छै। जाइ छी हम अपना पुतोहु से हम पूछि लै छियै, ई की कहि रहल छै चार पर। जा रहल छी, बढ़िएँ से पूछबै आ तब बुझबै ई बात सब। दाइ ये, अहाँ कहाँ गेल छलियै? नहि कतहु, इएह हमरे छलियै बगलेमे। आ थारी की भेलै खाना वाला? खाना वाला थारी? हाँ। खाना वाला थारी हमरा की पता। आइए हम अहाँके खाना देलहुँ आ चलि गेली पानि लाबे ला, तब अइलियै तऽ ने खाना छलै ने अहाँ छली, की कहलियै थारी? बुझियौ, खाना पर हम ध्यान देबे नहि केलियै, हम तऽ निकलि गेलियै। हमरा की पता थारी कहाँ गेलै, खाना कहाँ गेलै। हाँ, माने क्यों अहाँ नहि जानलियै खाना कतऽ गेला? ना। माने कि कुत्ता खा गेला? भऽ सके कुत्ता लागल होत। गै दाइ, गै दाइ, ई कोर फुट्टा कुत्तो न बड़ा बदमाश छै। देखी तऽ भरले छिपा लेकर चलि गेल। नहि ये दाइ? हाँ। गदैया गदैया, देखो। कनिया, ए कनिया। हाँ बाबूजी। एगो बात कहू? कथी? अपन पाहुन या ने? हाँ। से चार पर छै बैसो। माइके, बाबू देख लेलकै की? गदैया गे। पाहुन आयल छ? हूँ ये कनिया, अहाँके झूठ बुझाइए? हाँ? आइए फोफी दाइ। हाँ भौजी। पाहुन आयल छथिन ना? अरे पाहुन अइते तऽ घर में न रहते, अब वो चार पर की करते? बाबू दर तर पीने हन से भकुआल है, भोक नहीं टूटल बाबू की। बाबूजी झूठ बोले छथिन के साँच? हम सच बाजै छी, घर में ये है पाहुन आयल ये। कहाँ एलै पाहुन? ना ले दाइ पाहुन। अरे कहाँ एलखिन? हाँ। तो पाहुने जेते लगले हन बैसल छै चार पर। माने कि चार पर पाहुन लेखन बैठल छै? हूँ, ओनाहिते। देखलखिन आँखि से? हम आँखि से तखने पेशाब करऽ गेलियै तऽ। चलथिन तऽ। अरे ना ना, बाबू के बात पे केला छै भौजी ये। ये दाइ, कहीं चोर उर होते आँय, चाहे कुछो होते, चलथिन, भूत प्रेत होते, चुड़ैल उड़ैल चल, होते। चल। जा छै बाबूजी अकेले रहै छै के बाबूजी के मारि देते। हाँ, हमहूँ आबै छियै, हमहूँ आबै छियै, चलू देखै छियै। हाँ चल चल, छिनका चल, छिनका कतऽ पर देखलखिन, कतऽ पर आँ, कतऽ पर देखलखिन आँ? हे देखी, ए, इएह पर बैसल छलै सीढ़ी के। कोलिया पर बैसल छलै। हाँ। एहि पर बैसल छलै। तऽ कहाँ छै एतऽ? देखियौ तऽ ये दाइ। अरे कोई नहीं छै भौजी, पूरा चार खाली छै। कोई नहीं छै। नहीं। की? कोलिया बाबूजी भकुआ उकुआ गेलखिन हँ, हमेशा दारू के नशा चढ़ले रहै छै हिनका। हम भटुआयल नहि अरे छलियै। यह बात तो हम ना कहलियै, बाबूजी के भूख लागल छै, जाके सुता दियौ ग। हम तऽ आँखि से देखने छली तें हम अहाँ से हाँ, देखल। हाँ, हाँ, तऽ सब कहाँ छै कोई? हाँ? ये दाइ नहि बुझलियै। धरती में समा गेल के आसमान गिर गेलै? अरे बाबूजी सपना देखले होते जे पाहुन एलखिन हँ। सही बात, सही बात, चलू। जाके सुता दियौ, सुता हाँ, दियौ। चलथिन। बाप रे, सुतै पड़े के नाम लए कऽ दारू के पीछे अथी भेल रहै अथी की। गे दाइ, गे दाइ, लेकिन एगो बात नहीं हमरा समझ में आबै है कि मनसा तऽ चारे पर में छलैया, अगर ई चार पर नहीं है तो आखिर गेले तऽ गेले ही कतऽ? आने जेबै तऽ जेबै कतऽ? घरमे छियै। आँय तोनी बहिनी, हम एते बुढ़बक थोड़बे छियै जे एते नातिके चाल पर अबै बैठल। आँय हमरा अपने गिदलके देख के हमरा चुल चुल मुता गेल पेंटेमे, ताहि दुआरे भागन भागन अपन घरमे चलि एलहुँ। अब नाम से छियै के दरवा सब पैसा दिए में तेते लेट नहीं कऽ दै छै कि राति पढ़ा देलक हमरा। आइयो अहाँके आब भी छुट्टी भेला? आँय? दूर यार, सवेरे सकाल आबै छी से न? काम तऽ बड़ी देर पहले खत्म हो गेलै, पैसा दिए में हिसाब करे में लेट लगा देलकै। लिया आबे खाना 5 किलो आलू खरीद के लऽ एलहुँ हन। भने ले ले लिअ, कहले आलू खत्म भए गेल छलै। हाथ गोर धो अहाँ आ फोफी दाइ। याय फोफी दाइ। हाँ। ये भैया आयल काज पर से। भैया। कहाँ खो गेल छियै? कतऽ तू खो गेल छली? नहि एना कतौ। एना की करै छली? दिन गिने छली, दिन कि हमरा कई दिन रह के छै। अरे जा दिन तोरा रहबा के छौ रह ना, दिन गिने छै अखन कहै ने कि दिन साहेब बाबू। अहाँ 1 महीना रहू, 2 महीना रहू, 6 महीना रहू, हम अहाँके बेलगबै छी जे दिन गिनबै जे कोई दिन रह के नहीं रह के। खाना ताना बनि गेलै? हाँ खाना ना बनि गेलै। आ जब घर में आराम करू, हम जब तक खाना लगा दै देह हाथ दर्द करे है, कनी तेल गरम कऽ के लाब सथे। ठीक है, ले लब छी दाइ, जब तक अहूँ आराम करू हम भैया के कनका देह दबा दै छी। हाथ दर्द करे। हैं? ई जूता? ई तऽ हमर जूता नहीं लागे है, एते छोटा जूता। हैं? ई के है? अरे तोरी बहिन। बाबू ए दौड़ो ये, चोर ये, चोर ये, दौड़ ये, दौड़ ये, मारू ये, मारू, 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 अरे तोरी बहिन। चोर, चोर, मारू, मारू, चोर, चोर। हमरा जोइन दिया, हमरा जोइन दिया, हमरा जोइन दिया। हाँ। हाँ। बुझिया पाहुन। गे माय गे, बुझ पर हम जे एलियै ना त पीछे पीछे यो भागल भागल चलले से आना या पीछे पीछे आबि ना गेलियै यहाँ। नहीं, हम पीछे पीछे एनिया मौगी तो ना चाहते नहीं एनिया हम। हैं? माने कि अहाँ फोफी दाइ के साथे? साथे एलियै? हाँ। अरे कला झूठ बोलै छी, हमरा साथे आबि जेतै, हमरा साथे घरे नै एतै। अनाउतनी के हम झूठ बाजै छी कि तू झूठ बाजै छी? अरे हम की झूठ बोलै छियै? अना तू यहाँ ने हमरा लग गेली आ बाली में बैठा देली। आ चमचे पहिने ई ने। कनिया अहाँके कहै छलहुँ आ चार पर छै बैसल तऽ छलै ने किछु अरे आइ गे दाइ, हाँ ये फोफी दाइ, अहाँ साथे साथे ले अने लियै। ने या अपन ई गाना दमने चांद के अरे हमरा तुरी के हमरा गाना? छाती में बोका गेल गाना। ई ले एहिमे बात बाज ई देखी ब्रासलेट ले। ब्रासलेट ई तऽ हमर बाप रे बाप। ई तऽ हमर ब्रासलेट है। गाय गे my, ये अरे भौजी के तऽ गहना चुरा लेलियै। गाय हम चललियै कि आई के भौजी के गहना चुरा लेलियै। गाय तू ना गए बा, गए बा, भौजी के गहना चुरा लेलकै गए। ए एक मिनट, एम्हर एम्हर आउ तऽ। हां अहाँ एकरा साथे आयल छलियै? हां। तऽ छलियै कतऽ बार अहाँ? अहाँके बहिन चाहते हैं अपना गाँव से एलियै। हाँ। अहाँके बहिन हमरा बाली में बैठा देलकै। हाँ। हम चलि गेलियै चाल पर। हाँ। ई चोला चोला के ई जब आनलकै हमरा हाथ में देलकै आ कहलकै अदलतिया में जेनाकि जब छुइत लतै तब अहाँ लऽ के चलि जायब। गय दैया गे बाप दैया, रे बाप। आइयै ये केहन छियै? कहे ने मुंह सुंदरी आ चाल छुछुनरी। गे चोरनी घर फोड़नी केहन छै, अपने घर में डाका डाल देला, वो भी भाई के घर में। बाप रे बाप। गलत नहि ने कहै छियै, गलत नहि ने कहै छियै, हम सही बात कहलियै ना। हे दा इहे सब चोरी क्यों करे उनका ले सीना जोरी। अरे भौजी हम कथी केना ने करियै? आय सब डायमंड के कान भरल है के ई गोंग ने हे देखा देखा नमहर नहि आयल बटा। अरे नमहर ने कते भोला भाला है। आइए, चोरी धंधा ही कर देलकै। अहाँ के लाज विचार नहीं भेल हमरा घर में जे चोरी केलिए नहरो में आके चोरी करे छियै, केहन अहाँ भे गेलियै? लाज लिहाज जे करबै तऽ खैबै कतऽ से, जीबै कोना कऽ? घर में कुछ नहि छै। घर में कुछ नहीं है। अहाँ सब पुछली हँ जे दाइये मेहमान के काम काज नहीं लगे, केना घर चले? तऽ राम भरोसे हिंदू होटल, तऽ राम भरोसे हिंदू होटल चलाओ। चोरिया कऽ के खेबै कि कमा के खाय लगे कर? अहाँ सबके हम कुछ नहीं कहि सकै छी। चल बहु पता तोरा हम थुरबो, चल। हे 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 हे, मेहमान पे तू हाथ न लगेबी। ई हमर से है, हमर जे मर्जी होतै से करबै। हम चोरबा से करबै। चोरनी के नहीं घर में रह दै छी। जा जा। कतऽ न जाइ छी अहाँ? अब तोरा बोली जी कथा कुछ बहु पोता कहीं के अत्ते मेहनत से चुरा चुरा के सबटा घर खाना देलियै ताकि बेच के कुछ दिन घर द्वार चलत, आ सबटा आबि के भूत जी का फटाक फटाक बेच देलियै। ओ अच्छा बात छलै, तऽ हम मांगि लै छियै ओकरा से गाना। अरे बहु पोता कहीं के गहना देते हु अब? अब नहि देतै? हैं? हम देलियै तऽ ओ नहि देतै? बाप के कहना हाँ सतर देताऊ। तू बकलेल नहीं, हम बकलेल छी। तू हमरा कहियो सोच जेबे, मनसा सोच लेबे कहियो। चल तू कनी हम घर। बकलेल छियै? अरे हम पागल छियै, माथा पढ़ लेब हम। चल चल। कतऽ माथा पनबी? कोन बातौ? मर जाब हम, मर जाब हम, हे भगवान। बनाउ? ऐसा निक नहीं बियाह भेल रहता, एहन